मिथिला में थिएटर मने बहुत गंदा ओकर बिल्कुल, हाँ, मीनिंग कहि सकै छै। छियै, सही बात। लेकिन थिएटर तऽ बेसिकली बहुत बढ़िया चीज छै, सही जकरा बात, अहाँ सही नाटक कहै छै। सही बात। तऽ ओतहिए से प्रभावित भऽ कऽ हमरा अंदर में अहाँ कहि सकै छी बीज अभिनय के गाँवे से। आइ हमरा प्राउड फील होइए मैथिली फिल्म के हीरो छी। निश्चित। भाई, हमरा प्राउड फील, हमरा गिल्ट कहाँ भऽ रहल है? हम कहै छी आइ मैथिलीए फिल्म के वजह से हमरा राज्यपाल पटना बजेलथि, सम्मान केलथि, सम्मान भेटैया। लेकिन एकरे अगर हम शाय या एकरा कहिए जे हम संकीर्ण भऽ के, अरे यार मैथिली कर, अरे क्यों भाई, मैथिली हमारी मातृभाषा है और हमरा गर्व है जे मैथिली है। लेकिन बेटा के लेल ई गर्व के बात होइ छै जे ओकर पप्पा लोक के कहै छै जे बेटा हुआ तऽ है। तऽ ओ तऽ भेलै कि हम जखन मेडिकल करऽ गेलियै तऽ हमरा मोन नहि लागल। हमरा लागल यार कुछ ऐसा काम करै छी जाहिमे मजा आबै, जे मने अहाँके आनंद आबै। सही बात। तऽ हमरा तऽ लागल कि नहीं यार, चाहे तू नेता बनो या अभिनेता, नेता हमरा बस के बात नहीं रहे, तऽ हम कहलियै यार अभिनेता बनि जाइ छी। हम अगर अभिनेता छियै तऽ हमर ई जिम्मेदारी छै कि हम मातृभाषा के लेल सेहो काज करी। और हमर मातृभाषा मैथिली छै। और हम जे दूटा फिल्म केलहुँ, हमरा प्राउड फील होइए कि ओहि फिल्म के हम हिस्सा छी। दुआरे कि दुनू फिल्म के फलक जे छलै बहुत बड़का रहै। हाँ, एहिसँ पहिले हमरा कई ऑफर आयल, लेकिन हम फिल्म के नहि रिजेक्ट केलियै। एखन कहि रहल छी, हरेक महीना एक या दूटा मैथिली फिल्म के ऑफर आबैया, चाहे एतुका प्रोड्यूसर आयत या नेपाल के प्रोड्यूसर आयत, हम नहि करै ओ छी। लगातार जे हाँ, छै। लेकिन नहि करै छी। ओहिके रीजन की छै सर, कि अहाँके जाबे तक एहन कैरेक्टर जे अपील नहि करत काज करे के लेल, जे उद्वेलित नहि करत काज मतलब करे के स्क्रिप्ट लेल। सुनियो हाँ, आ मजा लागै जे मतलब नहि आब हाँ, आई नहीं, कांट वेट। ओकरा एना कहि सकै छियै ने कि जे अहाँके चैलेंज दए कि क्या तुम कर सकते हो, ये कर सकते हो, कैरेक्टर है, हिम्मत तुम में। मिलन बिल्कुल टीनेजर लव स्टोरी अछि, बहुत ही बढ़िया। और मिलन के संगे खासियत की छै सर, कि मिलन पूरा फिल्म मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै। अगर अहाँ हमरा, हम ही अहाँ से सवाल करै छी जे अहाँ हमरा कहब जे किया मिलन देखबाक चाही, अहाँ तऽ कऽ सकै छी ने सवाल? बिल्कुल, हाँ। तऽ सबसँ बढ़िया एक छै कि पूरा सिनेमा जे छै ओ मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै। दोसर, अगर मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै तऽ बाहर के जे लोग सिनेमा देखथिन हुनका तऽ ई लगते ने कि भाई एतैयो एहन एहन लोकेशन छै। बिल्कुल। हम रोज पब्लिक स्कूल के सामने में चाय दुकान पर हम रहिए। तो हम एक दूटा आदमी के देखलिए कि रुमाल ढकि के एना एना करैत। हमरा समझ में नहीं आयल कि बहुत टीनेजर, मने जकर आयु अहाँ कहि सकै छियै 10 या 11 साल के बताउ, हेतै। मतलब तऽ हमरा धक्का लागल। हमरा लागल कि भाई दरभंगा जा कतऽ रहल छै, तऽ पूरा नशा के गिरफ्त में छै। अगर ओ 10 साल के लड़का कऽ रहल छै तऽ अपना संगे ओ 5 गो के बर्बाद कऽ रहल छै। एना एना तो स्प्रेड भऽ जेतै ने, हैजा जेना फैल जेतै। तऽ ओ एलखिन, तहन हम कहलियै कि हाँ I will do, हम करब। लेकिन हमर शर्त की रहै डायरेक्टर संगे कि भाई करब तऽ, लेकिन जे परिवेश में अहाँ करऽ चाहै छी तेना नहि करब। मने एना नहि जे अहाँ हमरा किछु केनो कैमरा पर शूट कऽ लेब, कोनो एक्टर के नहि, एना नहि हम करब। हम करब तऽ प्रोफेशनली रूप में अहाँ अगर करब काज। देखियौ, अहाँ ने सिनेमा तऽ बना लै छियै, ओहिके बाद जे अहाँ बजट जे छै ने ओहि पर खर्चे नहि करऽ चाहै छी। जे बजट हेबाक छै पब्लिसिटी के लेल, जे पी आर एजेंसी काज करतै। अहाँ जे हिंदी के बात कऽ रहल छी या भोजपुरी के बात कऽ रहल छी या दोसर भाषा के बात करै छी, ओकर बजट होइ छै पब्लिसिटी पर। निश्चित होइ छै। एक्टर के लऽ कऽ घूमल जाइ छै, ओकरा बात कयल जाइ छै। एतऽ दिक्कत की छै, ई अहाँ ई नहि कहब जे हम अपने सिनेमा के बात कऽ रहल नहीं, नहीं, छी, बिल्कुल, हम बिल्कुल। जे बात अहाँ कऽ रहल देखैत छी जे रहलियै। एतऽ ने मैक्सिमम प्रोड्यूसर के ने नेता बनबाक छै, या ओकरा मुखिया बनबाक छै, या ओकरे बनबाक छै। प्रणाम सब गोटे के। आइ एक बेर फेर से अपने सबके सोझा उपस्थित भेल छी एकटा नया मेहमान के साथ, पाहुन कहियौन, अतिथि कहियौन, पॉडकास्ट के रूप में अहाँ सबके बीच। और काफी दिन से व्यक्तिगत रूप से हम उत्सुकता रही जे अहाँ से कहिया भेंट हेतै, कहिया बातचीत करबै। बहुत दिन से आ बहुत किछु मन में सवाल प्रश्न हमरा जहन में बहुत दिन से जे अहाँ से हम बातचीत कऽ के ओ चीज के हम क्लियर करी। और खास कऽ के जे भी दर्शक देख रहल छथिन हुनको जरूर एहिसँ हमरा से रिलेटेड बहुत सारा एहन प्रश्न हेतनि जे हम हिनका से जाना चाही। तऽ आउ हम स्वागत करै छी आइ अहाँके वैदेही विचार चैनल के पॉडकास्ट पर। हमरा संगे बीच छथि मैथिली और हिंदी रंगमंच के एकटा शानदार लोकप्रिय अभिनेता संजीव पूनम मिश्रा जी, जे मिथिला मैथिली के क्षेत्र में कोनो भी परिचय के मोहताज नहीं छथि। तऽ बहुत बहुत स्वागत अछि भाईजी अहाँके। सबसे पहिले बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे अपने समय निकाललहुँ। कई बार अपने से बात भेल, लेकिन एहन परिस्थिति बनलै नहि जे बातचीत होइ। आइ अपने सब बैसल छी, हमरो नीक लागि रहल यऽ ओतबे। नहि नहि, बहुत बढ़िया जे छै। आओर काफी व्यक्तिगत रूपसँ बुझियौ जे छै से हम बहुत दिनसँ रही जे अहाँसँ कहिया भेंट हेतै आ कहियासँ ओ चीज हम अहाँके मोनमे रहै जानऽ चाहबै। तऽ हम सबसँ पहिले अहाँसँ इएह जानऽ चाहब जे ई अभिनेता बनबाक जे एकटा स्वप्न अहाँ देखलियै या इच्छा, ई कहियासँ रहल? मतलब धिये पुतासँ रहै या बादमे किनकोसँ प्रभावित भऽ कऽ अहाँके ई मोनमे आयल जे नहि, एहि क्षेत्रमे हम अपन दुनिया बना सकै छी? देखियौ, बेसिकली अपन जे मिथिलाञ्चल छै एहिमे लोकोत्सवके परम्परा रहलै। अहाँ देखबै कि छठिमे, कृष्णाष्टमीमे नाटकके परम्परा रहलै। गाँवमे लोक नाटक सब खेलै छलै। निश्चित निश्चित तऽ हमहूँ छोट रहौं तऽ कृष्णाष्टमीमे हमरा गाँवमे जेनरली सामान्यतः नाटक होइ छलै आ ओ गाँवेके लोकसब पात्र खेलै छलखिन। अहाँ कहि सकै छी जे हम अपन दादाजी संगे ओ नाटक देखै लेल कृष्णाष्टमीमे गेल रहौं। तऽ हमरा ने किछु अलग लागल ओ जे की छै ई, जे लोकके हँसाबै छै, कनाबै छै, सही बात गुदगुदाबै छै। तऽ हमरा लागैया कि बीज ओतहिए से पड़लै हँ। एना हमर माताजी कहै छथिन जे हम बचपनोमे रहियै तऽ पैर हाथ भाँजियै आ कहै कि हमरा माँ ई बनबाक यऽ, ओ बनबाक यऽ। लेकिन हमरा सच पूछी तऽ बीज हमरा गाँवे से जे नाटक के जे दल रहै गाँवमे, ओ नाटक करै छलखिन, गाँवेमे हमर परवरिश पहिले भेल। सबमे तऽ नेचुरल अभिनयो होइत रहै। चाहे रामलीला के पार्ट देखियौ, कोनो भी भगवान भोलेनाथ के कोनो पटकथा जे हमरे अहाँके गाँव महक चचा सब केओ मिल के करै छलखिन, तऽ शायद अहाँ वएह चीज अहाँ कहऽ चाहि रहल हेबै। हँ, ओ देखलियै ने तऽ अहाँके एकटा कोनो चीज होइ छै ने जे नीक लागै छै, ओ अहाँके कनिक देर अहाँके इंस्पायर्ड करत। तऽ वएह इंस्पायर्ड केलक। ओहिके बाद फेरो पढ़ाई आगू केलियै, फेरो पटना पप्पा भेज देलखिन मेडिकल के तैयारी करे दुआरे। तऽ हम ओतऽ मेडिकल के तैयारी करे गेलियै, तहन ओतऽ देखलियै जे थिएटरो कोनो चीज, हमसब थिएटर मने एकटा तऽ अपना सबके मिथिला में थिएटर मने बहुत गंदा ओकर, बिल्कुल, हाँ, मीनिंग कहि सकै छै। छियै, सही बात। लेकिन थिएटर तऽ बेसिकली बहुत बढ़िया चीज छै, जकरा अहाँ नाटक कहै छियै। सही बात। तऽ ओतहिए से प्रभावित भऽ कऽ हमरा अंदर में अहाँ कहि सकै छी बीज अभिनय के गाँवे से आयल, गाँव के नाटक। तऽ ई बहुत नीक जे छै से अहाँके रहलै जर्नी, खास कऽ कऽ जे शुरुआती। और केओ तऽ जरूर हर व्यक्ति के जीवन में होइ छै जकरा ओ अपन आइडल मानै छथिन, आइकॉन मानै छथिन, और जिनका से ओहि प्रोफेशन से बेसी प्रभावित होइ छथिन। अभिनय में किनका से अहाँ प्रभावित भऽ कऽ लागल जे अगर हम हिनका फॉलो करी तऽ जरूर हमरा किछु ने किछु भेट सकैए? अहाँके शायद लागत कि हम अतिशयोक्ति कऽ रहल छी। हम ओवरऑल पर्सनालिटी मनोज बाजपेयी हमरा बहुत प्रभावित करै छथि। लेकिन अहाँ जे कहबै कि एक्टिंग के कॉपी के स्टाइल या हुनकर स्टाइल कॉपी, ओ नहि हम करै छी। लेकिन हुनकर जे पर्सनालिटी छै, एकटा गाँव बेतिया से उठि कऽ दिल्ली के सफर, दिल्ली के बाद बॉम्बे के सफर, तऽ हमरा तऽ प्रभावित मनोज बाजपेयी केलथि हँ, अभिनय के लऽ कऽ जे हुनकर जर्नी छै, जर्नी प्रभावित केलथि। दोसर अभिनय एहन चीज छै ने सर जे अहाँ केओ प्रभावित कऽ सकैए, लेकिन अहाँ कॉपी जे करबै से नहि भऽ से नहि सकैए। भऽ सकैए। जेना अमित जी छथिन, अमित जी के कॉपी कऽ कऽ केओ अमिताभ बच्चन नहि बनि सकै छै। ना। सबके एकटा अपना तरीका होइ छै। सही बात। और अभिनयो के एकटा वे ऑफ स्टाइल जे अहाँके एक्टिंग होइए ने, ओ अहाँके अपना इजाद करऽ पड़त। अगर अहाँ दोसर के अभिनय के इजाद, तहन तऽ ओ लिखै छै ने, तऽ कैरेक्टर छै ने, अहाँके ओ चरित्र निभाबऽ पड़त। तऽ ओ हमर तरीका अइ, हमर अपन काज करे के तरीका अइ, लेकिन प्रभावित हमरा मनोज जी जरूर केने छथि। तऽ ई तऽ बहुत नीक बात जे खास कऽ कऽ हमरो सबके लेल गौरव के बात छै जे हमर अहाँके बिहार से निकलि कऽ आइ बॉलीवुड पर एक अलग अपन छाप छोड़ने छथिन, खास कऽ कऽ अभिनय के दुनिया में कहल जा सके। और अहाँ जे तरहक अपन कहानी हमरा बतेलहुँ, खिस्सा बतेलहुँ जे अहाँके पिताजी भेज देलथि मेडिकल के पढ़ाई के लेल और अहाँके रुचि अभिनय, ई हमरा वएह याद दिला रहल यऽ जे जेना स्वर्गीय सुशांत सिंह राजपूत आप कहि सकै छियै, हमरे सबके बिहार के लाल, जे हुनको अभिनय के कहीं ने कहीं रुचि मोन में छलनि, मगर ओ पढ़ाई करे ले इंजीनियरिंग कॉलेज में गेलखिन और बगल में कतौ पता केलखिन जे लड़की सब हुनका कॉलेज में नहीं रहनि, तो सोचलखिन लड़की से केना दोस्ती कयल जाय, तो ओहि बहाने एगो डांस क्लास ज्वाइन कऽ लेलखिन और डांस क्लास से करैत करैत जे छै से फेर तखन ओ ई टीवी सीरियल में एकटा आयल छलखिन। तऽ अहूँके किछु एहने तऽ नहि छै कि मेडिकल पढ़ाई करैत करैत कतौ अहाँ कुदलियै कि नहि कतौ? नहि, नहि, हमरा जे रहै, हम बेसिकली मेडिकल में जखन पापा भेजलखिन ने, तऽ हमरा लागल कि जे हम अहाँके एकटा चीज बता दी कि अगर हम हिस्ट्री लिअ तऽ हम पढ़ाई में बहुत अव्वल रहल छी। हमरा थिएटरो में गवर्नमेंट ऑफ इंडिया 2 साल के लिए स्कॉलरशिप देने यऽ। भारत सरकार से हम 2 साल के लिए स्कॉलरशिप देखियौ, प्राप्त कतेक केने नया छियै। बात कहि रहल छथिन अहाँके जे। जे ओनाही हम नहि एलियै। अगर अहाँ जानऽ चाहबै तऽ हम थिएटर में स्कॉलरशिप होल्डर छियै। हम थिएटर के लेल गवर्नमेंट हमरा पैसा देलकै पढ़ाई करे के लेल। एतऽ भेलै कि अहाँ जे सवाल केलियै ने जे पप्पा जखन बुझलखिन जे हम एकरा मेडिकल करैके लेल गेलियै, कतऽ ई नाटक नौटंकी करै छथिन, शुरुआतमे हुनकर ई रहल। जी जी बादमे पप्पा बहुत प्रभावित हमरा से भेलथि। और एकटा बेटा के लेल ई गर्व के बात होइ छै जे ओकर पप्पा लोक के कहै छै जे बेटा हुआ तऽ एहन। निश्चित। तऽ ओ तऽ भेलै कि हम जखन मेडिकल करऽ गेलियै तऽ हमरा मोन नहि लागल। हमरा लागल यार कुछ ऐसा काम करै छी जाहिमे मजा आबै, जे मने अहाँके आनंद आबै। सही बात। तऽ हमरा तऽ लागल कि नहीं यार, चाहे तू नेता बनो या अभिनेता, नेता हमरा बस के बात नहीं रहे। तऽ हम कहलियै यार अभिनेता बनि जाइ छी, अभिनेता मे हम बढ़िया कऽ सकै छी। तऽ हम फेरो अभिनय मे आबि गेलहुँ। फेरो हमर जर्नी काफी, अहाँ जे बुझबै जे सीधा आबि गेलै बॉलीवुड मे, तऽ प्रॉब्लम एकटा और चीज छै सर, सुधानंदन जी, जे लोग बैग उठबै छै बॉम्बे चलि जेतै, कहतै कि हम हीरो बनि जायब। कॉन्सेप्ट तऽ इएह लोग बुझै छै गाँव के। It's not easy task, it's hard not to crack. हम अहाँके थिएटर के लिए स्कॉलरशिप लेलियै, ओहिके बाद दिल्ली गेलियै, दिल्ली में थिएटर के लिए, मॉडलिंग के लिए, ओहिके बाद फेर बॉम्बे गेलियै। चूँकि रहे की जे अपन सबके जे दरभंगा या मिथिला कहियो, एखनो स श ज र र मे पते नहि छै। तकल्लुफ शायद ओकरा कहै छियै ने, माने ओकरा भाषा जे छै शुद्धता तऽ पता नहि छै। सही बात। तऽ ओ जे हमरा सब जतऽ से भेलै ओ हमर प्रॉब्लम नहि छै, ओतुका माटे मे र र स श शान्तियो नहि बाजत, सड़को किछु प्रॉब्लम छै, फूल आ फूल, हाँ किछु नहि प्रॉब्लम। तऽ ओ चीज हम सीखैत अपना आप के माजैत, अपना आप के एकटा हथियार के माजैत हम पहुँचलहुँ बॉम्बे में, तहन हमरा काज भेटल। ओहिके जर्नी में काफी अप्स एंड डाउन रहलै हँ। एहन बात नहि छै जे सिर्फ पॉजिटिव रहलै, नेगेटिवो रहलै हँ। कियाकि अहाँ जखन कोनो काज करै छियै तऽ अहाँके कोइ जरूरी नहि छै कि हरेक काम मे अहाँके सक्सेस भेटबे करत। ई तऽ सही बात। फेलियरो भेटै छै, सामाजिक रूप पर ओकर बेटा तऽ बनि गेलै, की करै छै, ई सब भेटै छै। लेकिन हम लक्की रहलहुँ ई मामला मे जे जखन हमरा स्कॉलरशिप भेटल तहन एकटा हिंदुस्तान में एकटा बड़का आर्टिकल निकललै कि दरभंगा का छोड़ा ने किया कमाल। वाह। मने अहाँके हम कहि दी कि ऑल ओवर इंडिया से 20 टा के स्कॉलरशिप भेलै, ओहिमे बिहार से हम अकेला रहियै। तऽ तहन पप्पा के लगलै यार किछु एहन तऽ छै जे हमर बेटा के अखबार में निकलल। निश्चित निश्चित। ताहिके बाद पप्पो फेरो प्रभावित भेलखिन और पप्पा के ने कखनो हम नाराजगी के मौका नहि देलियै। एक्चुअली दिक्कत की छै जे अगर ओ गार्जियन नहि मानै छथिन तऽ अपने सब की करै छियै कि अरे इग्नोर कऽ कऽ दोसर करबे करब काज। सही बात। हमर एहिमे एकटा और चीज कहबाक सर कि अगर पेरेंट्स नहि मानै छथि हुनका टाइम दियौ, टाइम दियौ, हुनका कनि समझाइयौ, समझाइ इन सेंस ऑफ हुनका कन्विंस करियौ कि पापा हम जे कऽ रहल छी से ठीक काज कऽ रहल छी, एहिसँ अहाँके रेस्पेक्ट भेटत। दिक्कत की होइ छै कि अहाँ इग्नोर करै छियनि तऽ फेरो अहाँ हुनकर ने ब्लेसिंग नहि लऽ पाबै छी, तऽ फेरो अहाँके कामयाबी नहि। और ई चीज अहाँ संगे भेलै, हमरा को बुझे के टाइम देलियै। हाँ। और अहूँ अपना आपके मेहनत के कनिक टाइम देलियै जे हम ओहि काबिल खरा उतरि सकी। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल। हमरा बाजे में बिल्कुल बुरा नहीं लग रहा है कि हमरा 6 महीना तक पप्पा खर्चा बंद कर देने रहे। बुझियौ मतलब केना मतलब ई केने हेथिन अहाँके ओहि समय के दौर, आइ के दौर नहि ओहो सोचि सकै छी। ताहिके बादो हम पप्पा के ई नहि कहलियनि जे हम पप्पा के बुझबैत रहलियनि पप्पा जे हम काज कऽ रहल छी ने से नीक काज कऽ रहल छी। तहन पप्पा जखन स्कॉलरशिप भेटलै तहन तऽ भाई ओहि समय मे आइ से आइ के 10 साल पहिले कतेक बात हेतै लगभग? I think 2013 के आसपास छै जखन हमरा गवर्नमेंट ऑफ इंडिया सिलेक्शन भेटल पढ़ै के लेल, स्कॉलरशिप लेल। तहन पापा फेरो बुझलखिन कि बाप रे बहुत बढ़िया काज कऽ रहल छै। फेर लोको सब कहलखिन धीरे धीरे नजरिया देखियौ कहै छी कामयाबी जखने अहाँके भेटत तऽ नजरिया लोक के बदलैत रहै छै। बिल्कुल। और अहाँके पहिल जे छै से ब्रेक जकरा कहै छियै, चाहे थिएटर के रूप मे होय या कोनो सीरीज के रूप मे होय, सिनेमा के रूप मे, ओ कहिया अहाँके भेटल? देखियौ थिएटर तऽ हम करैत रहलहुँ, थिएटर मे हर समय लीड करैत रहलहुँ। अच्छा अच्छा। हीरो ही करैत रहलहुँ। ठीक ठीक। ई हमरा सौभाग्य के बात बुझू कि हमरा पोटेंशियल के ने डायरेक्टर समझैत गेलै। अच्छा। आ हम एखन तक जे काज केलहुँ हीरोए केलहुँ, मने साइड नहि। ठीक। और ई नहि प्राउड नहि फील कर रहल छी एहि दुआरे कि हमर ब्रेक जे कहबै तऽ नो मोर हैशटैग मीटू जे फिल्म प्राइम अमेजन पर छै, आशीष लाल के फिल्म छै, ओ पहिल ब्रेक देलकै। अच्छा अच्छा। तऽ ओ फिल्म छलै 30 मिनट के फिल्म रहे, अहाँ बिलीव नहि करबै ओ फिल्म 5-7 मिनट के हमर प्रेजेंस छै, लेकिन ओ फिल्म के जखन अहाँ रिव्यू पढ़बै तऽ हर जगह एस पी एम, संजीव पूनम मिश्रा, संजीव पूनम मिश्रा, संजीव पूनम मिश्रा के एलै। ओतऽ से ब्रेक भेटलै। ताहिके बाद बहुत सारा काम हम लोकनायक जयप्रकाश प्रकाश झा जी संगे जखन पटना मे करै छलखिन तऽ ओतहियो 2-3 दिन के काज हम केने रहियै शुरुआत दौर मे। लेकिन एकटा जे कहि रहल छी जतऽ से हमरा पहचान बनना चालू भेलै ओ नो मोर हैशटैग मी टू पहिल फिल्म, ओतऽ से मने बॉलीवुड में लोग जाने लगले कि भाई कोई एक्टर है जो ऐसा आया है। आ मिथिलामे तऽ जानिए लगलखिन काजसँ कि। नहि नहि, बहुत। और आब तऽ देखिए रहल छी जे, और अहाँ सबके बता दी जे हिनकर एकटा आगामी फिल्म 15 मार्च के आबि रहल छै, रिलीज भऽ रहल छै, मिलन जकर नाम छै। काफी दिन से यूट्यूब पर ओकर ट्रेलर, ओकर गाना सब जे छै से अपन वाहवाही बटोरि रहल छै और तहिना हमहूँ सब ललाहित छी और इंतजार मे सेहो छी जे कहिया ओ हमरा सबके सामने भेटतै अहाँके। तऽ मैथिली सिनेमा के प्रति अहाँ अपन कैरियर कोना मतलब स्टार्ट कऽ देलियै? अहाँके पास तऽ ऑप्शन छलै ने जे अहाँ हिंदी मे जा सकै छलियै, अहाँ भोजपुरी पकड़ि सकै छलियै, और एहिमे कहीं कोनो अतिशयोक्ति नहि छै। वर्तमान परिदृश्य के देखै जे जते भऽ सकैया, अहूँके लागल है जे मैथिली सिनेमा मे काज कऽ के प्रसिद्धि शायद ओहि लेवल तक एखन तक नहि पहुँचलै। अहाँ अगर भोजपुरी या हिंदी के पकड़ने रहिती तऽ आइ संजीव पूनम मिश्रा मतलब आगाँ पूरा पहचान के रहिते जे छै। एक्चुअली की छै कि प्रॉब्लम की छै जानै छै? सब चाहे छै ने कि भगत सिंह दोसर के घर में पैदा हुए, अपन घर में नहीं पैदा हुए। ई तऽ सही। ई तकलीफ छै। देखियौ, हम अगर अभिनेता छियै तऽ हमर ई जिम्मेदारी छै कि हम मातृभाषा के लेल सेहो काज करी। और हमर मातृभाषा मैथिली छै। और हम जे दूटा फिल्म केलहुँ, हमरा प्राउड फील होइए कि ओहि फिल्म के हम हिस्सा छी। दुआरे कि दुनू फिल्म के फलक जे छलै बहुत बड़का रहै। हाँ, एहिसँ पहिले हमरा कई ऑफर आयल, लेकिन हम फिल्म के नहि रिजेक्ट किए। एखन एखन कहि रहल छी, हरेक महीना एक या दूटा मैथिली फिल्म के ऑफर आबैया, चाहे एतुका प्रोड्यूसर आयत या नेपाल के प्रोड्यूसर आयत, हम नहि करै ओ छी। लगातार जे हाँ, लेकिन नहि करै छी। ओहिके रीजन की छै सर, कि अहाँके जाबे तक एहन कैरेक्टर जे अपील नहि करत काज करे के लेल, जे उद्वेलित नहि करत काज मतलब करे के स्क्रिप्ट लेल। सुनियो हाँ, आ मजा लागे जे मतलब नहि आब आई नहीं। कांट वेट। ओकरा एना कहि सकै छियै ने कि जे अहाँके चैलेंज दए कि क्या तुम कर सकते हो, ये कर सकते हो, कैरेक्टर है, हिम्मत तुम में। कियाकि संजीव पूनम मिश्रा कैरेक्टर में नहीं ने रहै छै। अहाँ ऑफ the record चिलम चौकी के बात करै छी। जी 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 चिलम चौकी में तऽ एना हम नहि बात करै छी, ओकर तरीका अलग रहै, ओकर आँखि के और बाजै हम के ओ तरीका जानैयो रहै। अहाँ से चाहे छी जे चिलम चौकी के कॉन्सेप्ट केना एलै, जे संजीव पूनम मिश्रा जहां तक हम जानि रहल छियै, व्यूअर्स बहुत सारा जानैत हेतै जे अहाँ नशा से दूर रहै वाला व्यक्ति छी। अहाँ अपन टाइम टेबल के बहुत फॉलो करै छियै। जी जी आ ओ व्यक्ति के हम देख रहल छी चिलम फूकि रहल छथिन, पिस्टल लऽ के छथिन, और इएह दरभंगा के ओ किला पर जे छै, जकरा हमर सबके लाल किला कहै छियै, ओहि पर एकर शूटिंग भेल छै। ई कॉन्सेप्ट केना अहाँके उठल और की संदेश एक्चुअली अहाँ देबऽ चाहलियै? सर, एहिमे एकटा की बात कहू हम अहाँके कि एक्टर के काज सिर्फ ई नहि ने छै कि अहाँके डांस केनाइ, गीत गेनाइ या पेड़ के नीचा मे रोमांस केनाइ, ई काज नहि छै। नहि, बिल्कुल। दिशा देनाइ सेहो काज छै। आंदोलन केनाइ। हम जखन दरभंगा में रहूं, ओहि समय पापा बीमार रहथिन, हम दरभंगे में रहलहुँ, तो शंकर आनंद झा जे डायरेक्टर रहथिन, एक एसोसिएट डायरेक्टर रहथिन मुकुल कर्ण बॉम्बे का, तो कहल कि संजीव भैया कहाँ हैं? तो मैं दरभंगा में हूँ, तो एक कंसेप्ट सुनिएगा क्या? शंकर आनंद जी एतऽ एलखिन। ओहिसँ पहिले हमरा एकटा घटना भेटल रहै कि हम रोज पब्लिक स्कूल के सामने में चाय दुकान पर हम रहिए। तो हम एक दूटा आदमी के देखलिए कि रुमाल ढकि कऽ एना एना करैत। हमरा समझ में नहि आयल कि बहुत टीनेजर, मने जकर आयु अहाँ कहि सकै छियै 10 या 11 साल के बताउ, हेतै। मतलब हमरा धक्का लागल, हमरा लागल कि भाई ई दरभंगा जा कतऽ रहल छै, तऽ पूरा नशा के गिरफ्त में छै। अगर ओ 10 साल के लड़का कऽ रहल छै तऽ अपना संगे ओ 5 गो के बर्बाद कऽ रहल छै। एना एना तो स्प्रेड भऽ जेतै ने, हैजा जेना फैल जेतै। तऽ ओ एलखिन, तहन हम कहलियै कि हाँ, I will do, हम करब, लेकिन हमर शर्त की रहै डायरेक्टर संगे कि भाई करब तऽ, लेकिन जे परिवेश में अहाँ करऽ चाहै छी तेना नहि करब। मने एना नहि जे अहाँ हमरा किछु केनो कैमरा पर शूट कऽ लेब, कोनो एक्टर के नहि, एना नहि हम करब। हम करब तऽ प्रोफेशनली रूप में अहाँ अगर करब काज। देखियौ, प्रोफेशनली के सिर्फ होइ छै कि पाइए प्रोफेशनली नहि कहल नहि जाइ नहि छै। नहि, सही बात। अहाँ केना कैमरा हैंडल करै छियै, अहाँ अपन प्रोफेशन में केहन सवाल हमरा से करै छी, इहो मायने राखै छै। बहुत बहुत मायने तऽ हम हुनका कहलियनि कि जे तहन आब बुझियौ कि राज के ऊपर में शूट केनाइ कते कठिन बात बहुत हेतै। बहुत कठिन। ओ जगह लॉक छै, पूरा लॉक छै। तऽ ओ हम फेरो thank to Ashish Jha जे पत्रकार छथि, हम हुनका कॉल केलियनि, जी जी हुनका से हम ओ लोकेशन ऑर्गेनाइज करेलिए, फेर ओ शूट भेलै, शूट भेलै, फेर तारीख हिस्ट्री बनि गेलै ओ। और नहि, ओहिके बाद तऽ अहूँ सब देख सकै छियै जे एकटा शॉर्ट फिल्म जे छै से एम एक्स प्लेयर पर अहाँके जे छै फिल्म से चौकी। रिलीज भेलै। और काफी मतलब हमहूँ सब जखन हिनका से परिचय भेलहुँ तऽ कहलियै अरे मतलब एम एक्स प्लेयर पर हमर सभक सिनेमा चलि रहल यऽ, तऽ जाहिर सी बात छै, मतलब खुशी बहुत बड़ा मतलब गर्व के बात छै अहाँके। तऽ एकटा नीक जर्नी कहि सकै छियै। और साथ मे अभिनय के साथ साथ समाज मे सेहो संदेश देनाइ अपना आपके कर्तव्य मानि रहल छथिन, कारण जे समाज के बहुत पैघ तबदा जे छै से एहिसँ जुड़ल छै अहाँके और प्रभाव पड़ै छै। आइए हमरा अहाँके देख लियौ, कोनो टीवी सीरियल किछु भी देखै छी, ओतऽ मे कोनो फैशन देखै छी, हेयर स्टाइल देखै छी, तऽ चट से पूरा इंडिया मे ट्रेंड बनि जाइ छै। एहिसँ ई अंदाजा लागै छै जे बहुत बड़ा वर्ग ओहि पर वॉच कऽ रहल छै, तऽ अहाँ ओहि माध्यम से संदेश की दऽ रहल छी। तऽ ई बहुत नीक, हिनका से ई चीज के व्यक्तिगत रूप से प्रभावित छै, और शायद अहूँ सब जे देख रहल हेबै तऽ अहूँ सब प्रभावित हेबै। हम हिनकर एकटा सिनेमा मैथिली के लऽ कऽ बहुत सारा बातचीत हेतै, ओहि पर हम आबी। ताहिसँ पूर्व जे मिलन सिनेमा हिनकर आबि रहल छै, ओहि के बारे में अहाँ किछु बतबियौ जे की केना छै सिनेमा, की कॉन्सेप्ट छै। देखियौ, मिलन बिल्कुल टीनेजर लव स्टोरी अछि, बहुत ही बढ़िया। और मिलन के संगे खासियत की छै सर, कि मिलन पूरा फिल्म मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै। वाह। अगर अहाँ हमरा, हमही अहाँ से सवाल करै छी जे अहाँ हमरा कहब जे किया मिलन देखबाक चाही, जी जी अहाँ कऽ सकै छी ने बिल्कुल सवाल? बिल्कुल, हाँ। तऽ सबसँ बढ़िया एक छै कि पूरा सिनेमा जे छै ओ मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै। दोसर, अगर मिथिलांचल के लोकेशन पर शूट भेल छै तऽ बाहर के जे लोग सिनेमा देखथिन हुनका तऽ ई लगते ने कि भाई एतयो एहन एहन लोकेशन छै। बिल्कुल बिल्कुल तऽ हमरा सबके लेल पर्यटन के लेल एकटा बहुत बढ़िया मौका यऽ। ताहि दुआरे मिलन देखू। मिलन एहि दुआरे देखू कि मिलन अहाँके अपन क्षेत्र के बच्चा ओहिमे हीरो छथि, अपन कहानी अइ, अपन घास फूस के कहानी अछि, अपन गामक कहानी अछि, अपन गामक रोमांस अइ, अपन ग्रामक रुंदन अछि, पूरा गांव बसल छै मिलन मे। और एक सादा शुद्ध रोमांटिक लव स्टोरी अहाँ देखू। हम अहाँके स्टोरी पूरा रिवील नहि करब, नहि, तहन अहाँ नहि। देखे लए नहि जायब। ओ तहन ट्विस्ट नहि ने रहतै जे देखै के। ताहि दुआरे सिनेमा अहाँ देखू मिलन। नहि नहि, बिल्कुल। और हमर सबके पूरा टीम, एंटायर टीम, एंटायर मिथिला जे छै, एंटायर बिहार, बहुत बहुत शुभकामना जे ई सिनेमा ब्लॉकबास्टर होय, उम्मीद से बढ़ि कऽ एकर जे छै से परफॉर्म हमरा सबके बीच मे आबै दोसर, अहाँके। शशि पाठक जी ने बहुत मेहनत केलखिन एहि सिनेमा के लेल। जे हमर निर्देशक छथि ओ बहुत ज्यादा मेहनत केलखिन। अहाँ देखै छियै ने, सिनेमा आब आबै लए छै, ओहिसँ पहिले 5 साल 6 साल के हुनकर जर्नी रहल बिल्कुल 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 स्टोरी पर, कहानी पर। और हमर जे प्रोड्यूसर छथि, राम सुंदर जी, मनोरमा जी, संतोष जी, तऽ पूरा टीम जे छै एकटा बढ़िया पैकेज लऽ कऽ अहाँ संगे एलथि हँ, और जरूर सिनेमा लागतै तऽ हम इएह अपील करब कि जाओ, देखू सिनेमा। और देखियौ, अहाँके बाते बात मे एकटा फेर अहाँसँ मोनक गप भेल जे एहि पर अहाँसँ बातचीत करी। एखने अहाँके जहन कि सिनेमा एखन आबि रहल छै, हमरा अहाँके क्षेत्रमे एतयसँ बात करी या नेपालो बात करी, जे हमर सबके मिथिलाके हिस्सा छै, बहुत सारा सिनेमा बनि रहल छै, लोक काज कऽ रहल छथिन, आबैमे बहुत टाइम लागै छै। बहुत सारा सीरीज सब भी अबै छै, छोट छोट आबै तऽ छै, खर्च तऽ होइ छै, मगर ओ मतलब लोक तक पहुँच नहि पाबि रहल है अहाँके। आइ अगर बम्बई मे कोनो सिनेमा केओ अभिनेता हिंदी जगत के अगर बनबै छथिन अहाँके, तऽ ओ सिनेमा रिलीज हेतै, बनि रहल छै, ओहिसँ पहिलैये से पब्लिक मे पता छै जे ओ बनि रहल छै एते तारीख के, एते एते तारीख के। आ जँ जँ नजदीक आबै छै तँ तँ ओ पूरा एकदम कन कन मे पसरै छै। मैथिली सिनेमा जहिना ओकर वस्तु स्थिति ओहि तरहक नहि पहुँचलै, मगर ओ एक पार्ट छोड़ि दियौ तऽ दोसर पार्ट इहो छै जे ओकर सिनेमाके बारेमे चाहे खबर कहियौ, ओकर जानकारी कहियौ, एकटा जे गामके कॉमन मैन, आब तऽ सब आइ काल्हि सोशल मीडिया से जुड़ल छै, ओतऽ तक नहि पहुँच पाबि रहल छै। एज ए अभिनेता, एज ए अहाँके एंटायर टीम, जे तरहक अहाँके प्रोफेशन, की लागि रहल यऽ जे कोन चीजके कमी भऽ रहल है सिनेमाके, चाहे प्रचार प्रसार हुए, की लागि रहल यऽ जे ओ किया नहि पहुँच पाबि रहल है लोक तक? देखियौ, एहिमे तऽ अहाँ जे सवाल उठेलहुँ ओहिमे बिल्कुल हम सहमत छी, कियाकि जे गलती छै ओहिके लेल हमरा मानऽ पड़त। ई अहाँके सादगी के दिक्कत की परिचय। छै जे अहाँ ने सिनेमा तऽ बना लै छियै, ओहिके बाद जे अहाँ बजट जे छै ने ओहि पर खर्चे नहि करऽ चाहै छी। जे बजट हेबाक छै पब्लिसिटी के लेल, जे पीआर एजेंसी काज करतै, अहाँ जे हिंदी के बात कऽ रहल छी या भोजपुरी के बात कऽ रहल छी या दोसर भाषा के बात करै छै, ओकर बजट होइ छै पब्लिसिटी पर। निश्चित होइ छै। एक्टर के लऽ कऽ घूमल जाइ छै, ओकरा बात कयल जाइ छै। एतऽ दिक्कत की छै, ई अहाँ ई नहि कहब जे हम अपने सिनेमा के बात कर नहि रहल नहि छी। बिल्कुल हम बिल्कुल, जे बात अहाँ कऽ रहल देखैत छी जे रहलियै। एतऽ ने मैक्सिमम प्रोड्यूसर के ने नेता बनबाक छै, या ओकरा मुखिया बनबाक छै, या ओकरे बनबाक छै। ओकरा लागे की छै जे भाई सिनेमा तऽ हम बना लेलहुँ, आब हमर चेहरा किया नहि देखै छै? अरे भैया, हीरो छै तऽ हीरोए के चेहरा दिखतै ने, हीरोइने के चेहरा दिखतै ने। अहाँ मार्केटिंग ओकरे चेहरा पर करबै ने। हुनका हुनका अंदर में पता नहि की छै से हम नहि कहब। ई हम और जे सिनेमा के देखलियै, देखियौ, हम अपना आपके लक्की मानै छी कि हम दुनू सिनेमा जे केलहुँ हँ ओहिमे एहन नहि छै। हँ, पब्लिसिटी मे कमजोर छै, ई बात हम जरूर अपन प्रोड्यूसर से बात करब और कहबनि कि जे 15 के आबि रहल छै सिनेमा, तऽ पब्लिसिटी और जोर शोर से कम से हेबाक कम चाही। एतेक तऽ हेबाक चाही ने सर, जे मतलब अगर मिथिला के मैथिली सिनेमा आबि रहल छै ने, तऽ हमसब जेना कहै छियै उत्तर बिहार के 22 जिला, नेपाल के 14 जिला, एतेक हमसब एंटायर मिथिला मानै छियै। देवघर ओतऽ तक जइयौ, बिल्कुल बासुकीनाथ बिल्कुल तक छै। बिल्कुल बिल्कुल एक कम भऽ सकैए 100% नहि, मगर लगभग अगर 70 से 80% अगर हर जिला में जाके अगर अहाँ प्रेस कॉन्फ्रेंस करै छी, अगर छोट प्रोग्राम करै छी, तऽ हमरा लागैए जे मतलब ओ चीजे पहुँचते लोक बिल्कुल तक। अयो देखियौ, जे नीक काज होइ ने सुधानंदन जी, ओकरा तारीफ हेबाक चाही। देखियौ, विकास झा जी नून रोटी के लऽ कऽ कम से कम एकटा माहौल तऽ तैयार ई केलखिन ना। एकदम निश्चित। And this credit goes to you Vikas ji, कि हर जगह एकटा माहौल बना देलखिन हँ। हमरा ई कहबाक यऽ, चाहे हमरे फिल्म रहे, मैथिलियो मे, मैथिली में जे पब्लिसिटी जाहि रूप के हेबाक रहे, नहि भेलै। नहि भऽ हम पेलै। मानै छी। सही बात। नहि तऽ एहन सुंदर सिनेमा जेना अहीं रहो जे देखलखिन, कहलखिन एते हमसब तऽ पूरा लेकिन किया नहि साक्षी रही। पब्लिसिटी भेलै? तऽ एहिके लेल हमरा की लागैया जे कनि प्रोड्यूसरो के, हम जे गलती भेलै हम ओकरा मानब, हुनका अपना आपके एक्टिव रहऽ पड़तै। दोसर की छै, एकटा प्लान बनबऽ पड़तै। पहिले अहाँ जानै छियै जे हिंदी मे सिनेमा 26 जनवरी के रिलीज हेतै, पहिले ये घोषणा एक साल पहिले भऽ जाइ छै। 2-2 साल पहिले। 2-2 साल भऽ जाइ छै। सही और बात। एतऽ अहाँ एक महीना पहिले घोषणा कऽ दै छियै कि भाई, इस दिन सिनेमा आ सिनेमा आबि जाएगा। रहल छै, सही बात अरे छै। भाई, एना केना चलत? अहाँ देखियौ, अपन जाबे तक मजबूती से अपन बात के नहि रखबै सुधानंद जी, केओ बात नहि बुझत। भाई, हमरा प्राउड फील होइए, मैथिली फिल्म के हीरो छी भाई। हमरा प्राउड फील, हमरा गिल्ट कहाँ भऽ रहल है? हम कहै छी, आइ मैथिलीए फिल्म के वजह से हमरा राज्यपाल पटना बजेलथि, सम्मान केलथि, सम्मान भेटैया। लेकिन एकरे अगर हम शाय या एकरा कहिए जे हम संकीर्ण भऽ के, यार मैथिली के अरे क्यों भाई, मैथिली हमारी मातृभाषा है और हमरा गर्व है जे मैथिली है। तऽ एतऽ ने प्रोड्यूसरो के बुझऽ पड़तन, दोसर ओ चश्मा हटबऽ पड़तै। देखियौ, जे सिनेमा किस सिनेमा छोड़ि कऽ जे बनलै हन, अहाँ देखियौ ने, ओ सिनेमा बनैत बनैत ओहिमे केओ एक थर्ड पर्सन आबि जाइ छै और टीमे के बर्बाद कऽ दै छै, टीम के पूरा विच्छेद कऽ दै छै। आब चाहे प्रोड्यूसर कान के कच्चा होइत या ओहिमे एक्टर के गलती रहै या ई के गलती रहै, अहाँके एक्टर के काज भऽ गेलै, ठीक छै, अहाँ एक्टर के साइड कऽ दियौ, लेकिन एक्टर के इग्नोर अहाँ नहि कऽ सकै छियै। फेस वैल्यू तऽ वएह छै ने। वएह छै, अहाँ डायरेक्टर के इग्नोर नहि कऽ सकै छियै। निश्चित नहि। और हमरा एकटा और कहबाक यऽ, पता यऽ कि जिसकी बन रही वही नचाए। बाय the way, अगर आप फिल्म बनाने के लिए आप प्रोड्यूसर हैं, पैसा लगाने से ही अहाँ नहि बनि जेबै प्रोड्यूसर। अहाँके फिल्म के समझो हेबाक चाही। मतलब ई वएह बात भऽ गेल जे गाँव में जे क्रिकेट खेलाइ छलियै तऽ जकरे बैट सएह पहिले बैटिंग। सएह बैटिंग भऽ गेलै। एना नहि छै। हम कहि रहल छी जे एहिमे कनि सबके, प्रोड्यूसर सबके सोचऽ पड़तै कि भाई, जे ज्यादा जानकार छथिन, निश्चित निश्चित हम तऽ नहि पीआर के जानकार छै, लेकिन अहाँ हायर करियौ जे के पीआर एजेंसी में छै जे पीआर ज्यादा बढ़िया कऽ सकै बढ़िया छै। अहाँ हुनका बजट दियौ, अहाँ हुनका कहियौ ने, भाई, हमरा एतबी बजट। पहिले सिनेमा के अपेक्षा पीआर के एखन तऽ हमरा सबके प्लस पॉइंट ई भऽ गेल जे आइ हर जिला मे लगभग 500 तक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हेतै। लेकिन अहाँ लग रीच पहुंचते तहन ने। प्रोड्यूसर के बात बुझबाक चाही ने कि ई चीज सुधानंदन बुझबऽ जी लग पड़तै ने, एते सही रीच बात। छै सही बात। या चांदनी झा के लग एते रीच छै, ओकरा लग पहुंच कऽ हमरा बात करबाक यऽ कि भाई, अहाँ चलू, हमरा करू, तो कहीं न कहीं ई चीज छै और एकरा हम मानै छी कि हाँ, एना